टिकटॉक स्टार मनी मिराज के पास न कोनो डिग्री है न कोनो सरकारी जॉब है, लेकिन आइ करोड़ों रुपया छापि रहल है। कैला केना के संभव भेलै साथी सब ई? और आइ के दिन में महीना में कते कमा रहल छै जे कि कोनो सरकारी जॉब वाला नहीं कमा सकिए। Comedy star TikTok star Money Miraj के मंथली इनकम कते साथी सब, एक साल में कते कमाई छै, एक महीना में ओकर कते इनकम है, कते पैसा कमाई छै। साथी सब मनी मिराज जे टिकटॉक सुपरस्टार छै ओकर एक महीना के कमाई कते छै, एक साल के कमाई कते छै, पूरा जानकारी अहाँ सबके एहि वीडियो में मिलते। और उ कतऽ से कमाई छै साथी, यूट्यूब के मात्रे ओकर इनकम है, आइ हम बताबऽ जा रहल छी। मनी मिराज के नॉलेज शिक्षा कुछो नहीं छै, बस एगो कॉमेडी के गुण छै, तै के कारण से आइ करोड़ों रुपया कमाई में सक्षम भ रहल छै। न कोनो डिग्री वाला ओते पैसा कमा सकैया। साथी सब Money Miraj superstar TikTok star Money Miraj के बारे में आइ हम बताबऽ जा रहल छी। टिकटॉक स्टार मनी मिराज के एक महीना के कमाई कते है। जे साथी सबके ई विश्वास है कि नेट में पैसा नहीं है तो साथी सब उ सब जिंदगी में एक रुपया नहीं कमाई सकते, तै के हम गारंटी दै छी। जे साथी सब मानै छै कि नेट से हम लाखों करोड़ों कमा सकै छी, तो वही साथी के दुनिया के कोई भी लाल रोक भी नहीं सकिए, तहु के हम दावा दै छियै। साथी सब नेट में एते पैसा है, हम सब दिन से कहै छियै नेट में एते पैसा है कि अहाँके दिमाग काम करनाइ छोड़ि देतै। यदि अहाँ नेट से पैसा कमाइके शुरू जब अहाँके भऽ जेतै ने, तऽ अहाँके दिमाग नहि काम करतै कि पैसा कते कमाइ भऽ रहल छै। न कोनो सरकारी जॉब वाला न कोनो डिग्री वाला एते पैसा कमा सकै छै। बस यूट्यूब के कमाई के बारे में हम अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी प्रूफ के साथ, नो झूठ नो बकबक, ओनली सच देखाबऽ जा रहल छी साथी सब। और अपना सबके जे नेपाल के सुपर स्टार छै धीरू भाई, ओकर महीना के कते कमाई भऽ रहल छै, एक साल में ओ कते कमाई कर रहल छै, साथ ही उ वीडियो यूट्यूब पर अपलोड होबऽ जा रहल छै। जल्दी से जल्दी हमरा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लू, हमरा प्रोफाइल में लिंक छै, हमरा प्रोफाइल पर जेबै तऽ अहाँके देखऽ के मिलतै यूट्यूब चैनल के लोगो लागल छै, ओहि पर क्लिक करबै, हमरा यूट्यूब चैनल के भी सब्सक्राइब कर लेब। टिकटॉक स्टार मनी मिराज के महीना के कते कमाई होइ छै से साथी सब पूरा डेटा देख रहल छी अहाँ सब, पूरा डेटा देखा रहल है एक महीना के कते कमाई भऽ रहल छै और एक साल के भी कते कमाई भऽ रहल छै, डॉलर में होइ छै। और साथी सब अहाँ सबके बता दू कि साथी सब ई डेटा जे अहाँ सबके देखा रहल छै तऽ देखियौ महीना के जे ओकर कमाई छै 11,000 डॉलर छै, 11.5 के, मतलब 11,500 से लऽ के 1,84,000 डॉलर कमाइ छै एक महीना के अंदर में। तऽ साथी सब लगभग 15 से लऽ के 30 लाख रुपया महीना के कमा रहल छै। और ये जानकारी दऽ दू साथी सब, लगभग ई डॉलर में कमाइ छै तऽ लगभग 15 लाख के महीना तऽ 11.6 से भऽ जाइ छै। और एक साल के कहबै तऽ साथी सब कम से कम 1,38,000 डॉलर कमाइ छै। तऽ साथी सब 1,38,000 डॉलर कमाइ छै एक साल में। ई सब जे मनी मिराज के जे महीना के इनकम है से देखियौ साथी सब देखा रहल छी, मनी मिराज के जे इनकम है 11,000 से लऽ के 1,84,000 डॉलर कमाइ होइ छै। और साल के 1,38,000 डॉलर से लऽ के 2.2 मिलियन डॉलर में कमाइ होइ छै साथी सब एक साल में। एक महीना से लऽ के 12 महीना तक 1,38,000 से लऽ के 2.2 मिलियन डॉलर तक कमाइ भऽ जाइ छै एक साल के भीतर में। तऽ साथी सब देख रहल छै महीना के लगभग 20 लाख कमाइ छै और साल के लगभग 3 करोड़ रुपया कमाइ छै। तऽ साथी सब साल के 3 करोड़ रुपया और महीना के 20 लाख रुपया कमाइ छै। साथ अहाँ सब हिसाब कर लेबै और अहाँ सबके पता चलि जेतै कि मनी मिराज के जे मन इनकम देखैने है साथी सब, ई सब एकदम रियल इनकम छै, कोनो झूठ फूस नहि छै। और साथी सब देख लियौ टिकटॉक स्टार मनी मिराज के ओते कमाई हो रहल छै। मनी मिराज के देखियौ साथी सब, ये कोनो डिग्री नहि छै, कोनो सरकारी जॉब नहि छै, लेकिन कते पैसा कमा रहल छै। देखियौ नेट में हम हमेशा से कहै छियै साथी सब, नेट में बहुते पैसा है, बहुत पैसा है, बस अहाँ सबके मेहनत के जरूरी है, काम करे के जरूरी है। और साथी सब हमरा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करे के नहि बिसरब। और धन्यवाद।